की रे फोफी की हैं, की भेलो रे गे सुनलियो तू दिल्ली जाइ छै तोरा केना पता ई बात गे हमरा केना नहि पता रहती आँय तू कहाँ रहै छी नहि रहै छी की खाइ छी नहि खाइ छी की पियै छी नहि पियै छी सबटा खबर रहे पल पल के खबर तोहर राखै छियौ आँय दोगला के काम में तो एहने रहे है ना सबके खबर रखनाइ गे हम दोगला नहि छियै तो कथी छै हम तऽ तोरा से प्यार करै छियौ ना अच्छा तू हमरा से प्यार करे छी तू केना सोच लेलही से तू हमरा छोड़ के केना जा रहल छी दिल्ली आँय? केना जा रहल छी ई देखे कोन नहि छियै? इरादा से जा रहल छी तू कोन इरादा से जब अते पता हो कि हम दिल्ली जा रहल छी तो अगला बात के नहीं पता हो अरे अगलो बात पता हो अच्छा, लेकिन हम अपना मुंह से नहीं कहे वाला छियो ओ। तोरा मुंह से सुने ला चाहे छियो हमरा मुंह से सुने ला चाहे हाँ। छी अगर तोरा पता हो तो तू बता तो बता ना हम किया जाइ छी अरे इहे दुआरे तू जाइ छी जीजा साथे दिल्ली हाँ कि तू ओतऽ दिल्ली में जाके बियाह करबी इहे बात है ना ओ यानी कि तोरा इहो बात पता है चल अच्छी बात है और जाओ किया नहीं बियाह किया नहीं करू जे लड़का से हमर शादी होए वाला है जकरा हमर जीजाजी देखलकै या उ लड़का बीए पास है तोरा जी का खैनी बीड़ी बेचे वाला नहीं बुझली कि ना रे गे उ केतनो बीए पास हेतौ लेकिन हमरा एते टैलेंट नहीं हेतौ अच्छा पता है तो तोरा- अरे हम तोरा सुंदर नहीं लागै छी आओ तू सुंदर तोरा लिए कतेक हम सपना सजबैत रहै छी अच्छा उ झोपड़ी वाला घर में झोपड़ी वाला घर है हाँ रे जकरा से हमर बियाह होय है ना ओकर तो चार मंजिला मकान है आ घर के आगे कार लगल रहे है आ बाइक अलगे है बुझली कि ना हमरा जाय पर मन करते ओहि पर घूमबे शादी के बाद फेर देख कथी देख फेर उ वाला बात नहीं बादल कर कथी वाला बात नहीं दौलत बाजू? के बात नहीं बादल कर किया नहीं देखिए हमरा बाजू? जतबे है ओतबे में लगे बहुत करकटा के नहीं होते जरा करकटा के लगे हाव आ फिर देख कथी देख हम जे शराब दे देबो ना तो तोहर से पता पता हो की करता अरे की भ जेता है कौवा का शराब ले कहूं बेंग मरे है तू शराब कथी दे ए हम शराब देबो तो तोहर से बिछौने पर मुत्तो पता है हम मुंह ते धोबे देखियो देखी दोस्त देखी कहि दै छियौ हम शराब दऽ देबो तो तोहर से जे जे चीज खेतो से पचतौ नहि तोरे लिवर छेड़ कमजोर छेड़ भ जा भरतौ तोरे लिवर कमजोर भ जा तोरे कुछो नहीं पचतो तो हां घर से लके बाहर तक छेड़ दे रहे भागल सा फेर देखी हमर शराब अगर ठीक से पड़ि गेलो तो तोहर से के हां तोरा से के तो की गे की कहियो कथी कहबी तू गे तोरा से के तो ई भ जेतो की से भ तू जेतौ? तो ओकरा नंग रहबो नहीं करबिही अच्छा हाँ किया उ तोरे जी का छोट भए ते से गे एक बिता के जे कि हमरा डर तक नहीं होबे छै भागल सा। गे जाय पर तू गुमान करबी उहे नहीं रहतो तोरा से के बुझलिही रे जो भागल सा तोरा कहने कुछो न होए वाला है फेर देखी हम शराब दऽ देबो तो कथी शराब देबी छोड़ के जे जइभी हमारा हता संग में तोरा के सुतता कर में जे दोसर सइबे ओ बिछौने पर मोटाता कर में जे दोसर सइबे ओ बिछौने पर मोटाता हे छोड़ के जे जइभी हमारा हता छोड़ के जे जइभी हमारा हके संग में तोरा के सुतता कर में जे दोसर सैता ओ बिछौने पर मोटाता कर में जे दोसर सैगे ओ बिछौने पर मोटाता बिछौने पर मोटाता बिछौने पर बाप रे 3.5 कोस बाप जन्म नहीं एते हम दौड़ली खालिए प्यारे आय आ 3.5 कोस जमीन के नहीं देलिए आय साली हमर असन जाइत है असन जाइत है बाप रे बाप जखने चढ़लै कि भक भका का गाड़ी बंद भऽ गेल हमरा तऽ बुझाइए जे हमरा ससुरारिमे चोरबा खानदान के लोग सब निकालि लेलक पेट्रोल चोरबा खानदान के चोरबा खानदान आय आय साली कहाँ गेल साली कहाँ गेल साली ये साली जी ये साली जी दिशा फिरैत होब तऽ मुँह उधर घुमा लेब खाली भोकरि कऽ बाजू जे हम दिशा फिर रहली हन साली जी ये साली जी बाधमे कतौ नजर नहि आ रहलै हमरा तऽ बुझि पड़ैया कि साली हमर पिताके कहीं घर नहि चलि गेलै देखै छियै देखै छियै घर पर जाकऽ कियाकि कतेक देर भऽ गेलै ने आँय। हाँ, शादी के लिए रजामंदी कर ली, शादी के लिए रजामंदी कर ली, मैंने एक लड़की पसंद कर ली, मैंने एक लड़की पसंद कर ली। धोछिया साली हमरा छोड़ के चलि गेल आँय। अखने हम एकरा देखाबै छियै। के लिए की बुझि लेलकै हन? कर ली, अखने से धोखा बाजी जीजा के ठकि लेतै। जीजा के आहे बा झिंझिर लगा देने है घर में। आखिर गेलै कतऽ? सारू भाई, सारू भाई नमस्कार। सारू भाई? हाँ हाँ। है बतै छी आइ अखनी जे हमरा साली के बियाह भेबे नहि केलै हन, अखनी तऽ दिल्लीए जाय वाला छियै, तऽ सारू केना बनि गेलै? अरे नजदीक में सारू जे छल तकरा छोड़ के अहाँ दिल्ली वाला सारू के खोजे ला जाइ छलू। हाँ? अरे अब अपना दुनू भाई भाई भेलिए, सारू एक भाई। है बता भ गेलो हन। आप हमारा सारू जो है कभी नहीं हो सकते हैं। अरे नहीं यकीन हो रहा है ना तो गेट खोलते हैं, चल के देखिए अंगना में। गेट खोल के देखिए, देखिए भीतर क्या हो रहा है, ए, देखिए अंदर में। साली जी ई के अहाँ के बांधि देलक? के बांधि देलक? आइ अहाँ बौका भऽ गेलियै। आइ रे बाप, ओ दिल्ली वाला लड़का के हम की जवाब देबै? उ जे सुनता की जे है घर वाली हमर बौका है त बियाह नहि करता। ओ मुंह में कपड़ा ठूसल है, ई सब माला उला पहिरने छियै आ मांग में सिंदूर, ई सब की भऽ गेल? सब सब ई ई ई बजर खसुआ वाह वाह, जबरदस्ती हमरा से बियाह कर लेला यौ जीजाजी, जबरदस्ती बियाह कर लेला हमरा से ई है। हाँ एकरा तऽ बाद में देखबै। हे हे तू क्या छा? तू क्या छा? हमरा के चारू भाई भेली। साढ़ू? चल एकटा हमर साली आ दू दू गो साढ़ू, ई केना बात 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 भऽ जेतै? ए पर हुनका सा आय तू जे कभी से बात हम लेबौ। हट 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 सासू में जा, इहो बक भऽ गेलखिन। जा एकरो कपड़ा मुंह में ठुसले। ई सब केना भेलै सासू जी? ई सब केना भेलै? मेहमान मेहमान अहाँ सही वक्त पर आबि गेलियै। ई टटीबा दुनू हमरा माय बेटी के लेके बान्हि देलक हन, जबरदस्ती हमरा बेटी से बियाह कऽ लेलक। चिंता नहीं करो, हम एहि शादी के किन्नो नहीं मान सकै छियै, किन्नो नहीं। आ सारू इधर इधर इधर, सारू कंट्रोल कंट्रोल कंट्रोल। ठंडा दिमाग से काम लिया, ठंडा दिमाग से कनी लियो। ठंडा दिमाग से की हम लियो? की ठंडा दिमाग से की झूठो में अपना दुनू गोरा झगड़ा झांटी करब? हैं बैसू बैसू। अरे यह सासुर हेतै, यह साउस हेतै, यह साइर हेतै, यह सब कुछ हेतै। हैं आ तब एते पिनकै लगलियै अहाँ? अरे झूठो में अपना दुनू गोरा लड़ै छियै झूठो में। रे तऽ हम दिल्ली वाला लड़का के जुबान देने छियै ना, ओकरा की जवाब देबै हम? अरे दिल्ली वाला लड़का के हीरा झाड़े है का, आ हमरा में पिलुआ है कन की? आय पिलुआ है यो से तऽ अहाँ पिनकै छियै। अरे हमरो है एगो कटघरा खोलने छी, बीड़ी सिगरेट से सब बेचै छी। आय कटघरा खोलने छी तऽ अहाँके की बुझाय है? ओहिमे अहाँ की कमाइत होबै? आय अरे उहे में कमा लै छै 300 रुपया भरि दिन में तऽ भइए जाइ कन। हाँ। अरे 150 के सामान दुकान में भरि देबै आ 150 के उहे अहाँ साइड के जे खिया देबै तऽ एकदम ओनेरो फुफिया के यौ, मोटा। खेल खेलाइ छी आँय? हाट पर से बड़ी कचरी आइने देबै, अनेरो खेतै तऽ ओ खेल खेलाइ छी अहाँ। ई खैनी बीड़ी के दोकान जे खोलली हन ओहिमे हमर साली के जिंदगी चलि जेतै? आँय लड़का उ जे है कंपनी में काज करै है, कंपनी के मैनेजर है। आँय देखियौ उ कंपनी के मैनेजर हेतै आ ओहो दोसर गोरा के कंपनी है, ओहि के मैनेजर बनि के की फायदा? आ हमर तऽ अपन दुकान है ने यौ, अपन दुकान है। अरे मालिक बनि के ओतऽ बैसल रहै छी। हमरा तऽ समझ में नहीं आ रहल हन। आँय कोनो चीज के एकाएक ई सब बात के भऽ केना गेलै? मेहमान के दिक्कत नहीं हेतै, कोनो चीज के नहीं। झूठो में अपना दुनू गोरा लड़बै झगड़बै, आँय अरे रिश्ता टूटि जेतै। अरे कते दिन तोड़ि के रखबै सारू सारू में रिश्ता? कते दिन? एक ने एक दिन तऽ भनबैये पड़त। आइ नहि भनेबै 10 बरस के बाद तऽ भनबैये पड़त सारू के रिश्ता। आँय बनबै पड़त कि नहि? खेल दूर से खेला। गप सुनियो, दूर से सोचियो। अरे हम अहाँके दरवाजा दरवाजा पर जायब, अहाँ हमरा दरवाजा पर एबै। अरिया खस्सी के मांस बनबे करतै, ओतऽ 2 बोतल तारी एबे करतै, दुनू भाई मिल के एक ठाम खेबे पीबे करबै। आँय, ऑर्केस्ट्रा गाँव में हेतै तऽ देखिए ने चलब दुनू सारू भाई। आँय, गौर से बात पर ध्यान दियो, गौर से। अरे डार्लिंग, आप काहे मुंह खड़े खड़े देख रहे हैं? आए, इन लोगों का झमेला में काहे पड़ते हैं? अरे तुमको पता नहीं है डार्लिंग, थोड़ी देर में भदवा पड़ने वाला है। हम नहीं चाहते हैं भदवा में हमारे होने वाला बच्चा सब हो। हाँ, भदवा में नहीं होना चाहिए। चलिए ना, शुभ काम में विलम्ब काहे करते हैं? चलिए मुहूर्त निकाल देते हैं, चलिए। मुहूर्त? हाँ। कथी के मुहूर्त? अरे सब जान जाएगा, आप चलिए हमारे ना, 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 छोड़ो हमरा। अरे चलिए। सारू, मुहूर्त कौन सकै छी? हाय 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 हाय, बिना फीता कटले यहाँ जे मुहूर्त नहीं कऽ सकै छी। खोलू केबाड़ी। यौ सारू, आ साली, अहूँके कहै छी, अहूँके कहै छी, एहि जीजा के मान सम्मान राखू, मान सम्मान राखू, कोनो गलत कदम नहीं उठाओ, मान सम्मान राखू साली, मान। बाप रे बाप, ए सरबारे, तू किया मरला हमरा? किया मरला? ले तू देखे नहीं गेली? ले दुनू नीचे से चॉकलेट बनबी के ले। सुहाग रात मनबे ला गेले हन। आइ आइ रब्बा, बियाह भेलै नहि आ सुहाग रात जे ई मनेतै तऽ दिल्ली वाला लड़का के जे हम जुबान देने छियै ओ की करतै? ओ तऽ एखन तक चांदनीये चौक पर बैठल है। आँय, ओकरा की जवाब देबै हम? की करतै अब? जिनकर बेचारा जे घंटी ओतऽ डोलाबैत रहतै।